अभी घर में कोनो मर्द मानुस न है, उठावा ना, जब आदमी सब रहतो तब अपन तन्ने रहिया। कहलिए से पूस माघ महीना चली है त कनी बगिया पका ली, त महीना रह रही त मम्मी बगिया पकड़ी छली घरे, त अपनो घरे कनी पका लेती बगिया। हाँ हमरा कहाँ अभी पकावे, जाना बुढ़िया के कहियो ओकरा अभी पकावे। अहाँ चलू ना, हमरा डर लगी बुढ़िया से, त अहाँ चलू हम कहबै। चलो कहै छी, चलो चलू। My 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 कथी है, कथी है बोल, कथी है? है मुंह में दही जम गेल हौ, बोल। ये my छोटकी कही जे बगिया खाएब। बगिया खाए अभी नहीं पकता है, अभी नहीं पकता है, कहिया पकता है? हमार बेटी आते तब पकता है। ठीक है माई, ठीक है माई। पहले हमार बेटी खाता है तब तो खाइए, तब तो खाइए। गिटार ठीक है, चल माई, चल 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 चल। बगिया खाते जाले हमर बेटी नहीं आते ताले तोरा बगिया मुंह में सटा नहीं देबो। बैठल छली आराम से, आइल बगिया खाए गाय चक्करपुर वाली। की भेल माय? कथी भेल माय? की भेल? दाल कैला नहीं बनलै है? तोरा दुनू के घोट के दाल बना लेबो। कैला नहीं बनेलिए यो? अहाँ के बेटा कहल कि आइ दाल नहीं खबै तो वैसे नहीं बनेलिए माय। हमर बेटा के मर्जी चलते कि हम जोड़े छी, हमर बेटा के मर्जी नहीं चलता है। ये my I बिना दाल के खाना लू? कहियो नहीं बिना दाल के खाबे। चल उठ दाल बना, चल उठ। ए बेटा के कहल के नहीं बनाती त नहीं बनाती, हम कुछो नहीं, तोरा बाप से बनबाबू दाल तब खाबो। गे सुन ना, हे जल्दी से जाकर दाल बना दही, नहीं तो ये बुढ़िया दुनू जना के घोट जतो। हाँ दीदी जाय छी बना दी। जो ना ता जाय छी। My गे, my गे, हम चाय ले लियो के my गे, हम चाय ले लियो तोरा ला। गे घोड़ा लेखन कैला दौड़ा ले ले गे my गे, तोरा ले तो हमरा बहुते खुशी मन है आइ गे, कथी कहियो हम? कुछो नहीं कह। ए कत गेल हम मौगी सब? ये दीदी है, देखो ना दीदी वाली है। आ गेले दुनू के बीच में जहर घोलेला। आ बगिया खबी नहीं माई कहने छले दीदी वाली। चलू ना बजबै है। केना हल्ला कर छ my, अस्थिर से हल्ला करही ना। हमर बेटी आ गेल है, नाश्ता पानी कथी कथी खते से बनाब। बगिया बेटी बगिया खेबे? हमरा बगिया नहीं निमन लगी, हम बगिया तगिया नहीं खेबो। नहीं पकते बगिया, आय के बाद कट्टी। My गे हाँ। हम पूरी खेबो, हमरा पूरी बड़ मन करी। पूरी? हाँ हाँ पूरी पकते पूरी। पूरी के लागी दाल नहीं फुलैने छी अभी। उसनता ये my बड़ टाइम लाग जते। है पकवागा ना, भूख लागल है। कुकर में दाल उसना का आटा तो साना जल्दी पक जाते। जा चल उठ चलो। बगिया खाए मुंह है बगिया खाए के। ये दीदी, ये दीदी बगिया खाए के मन छला, बगियो नहीं आप खाए देते। हम अपना घरे रह रहलिया तो हमर मम्मी हमार लागी कुर्ती के दाल द के आलू गोभी सब के बगिया बनबे रहलिया। कथी कहै छौ? हम तो सोचे चलियो तोरे ना खा ले। ई छोरी अले कोनो न कोनो जहरे घोले आइयो। आप बगिया कहियो नहीं खाबे के बहन। हम अपना घरे खाए चलियो बगिया। सुन चलो पूरी बना दे छी, नहीं तो बुढ़िया बोले लगते। हाँ दीदी चलो चलो बना ले। कत्ता जाए छी दीदी पूरी पकावा। पूरी उरी नहीं पकती, जाओ बगिया पकाओ। बगिया? हाँ बगिया खेबी, जाओ बगिया पकाओ। आगे तू अभी कहली हम बगिया नहीं खेबे, अभी कहै छी बगिया पकाओ। गे my सुन, हम बगी पूरी नहीं खेबे बुझली, हम बगिया खाएब। उहो तो केकरो घर के बेटिए है ने, जेने हम तोर बेटी छते ने। हाँ। तो से के बगिया खाए के मन भाभी से के बुझलै। हाँ। आ तू केला किछ नहीं बनबा लागी। तू ही कहली है ना? हां हम कहले जाओ जाओ बगिया पकाओ। पकवा आबै छौ? नहीं नहीं ना त केना खाइबे बगिया? तोरा हमरा होई पकवा, चल ना। त जो ना चल, तू पके है चल ना। हां त चल ना, हम पकाबै। चलो भाभी चल चल, चल बगिया पको सब कोई मिल। चल चल।